बाप रे बा, दौड़ाबे तो दौड़ाबे तो हमरा मार देलक, लेकिन पाई के नाम कहियो नहीं लई है। सब दिन घुमा घुमा के जाय दै है। आय चप्पल खिया गेल आबे ताबे। ढोरबा। हाँ, के छियन अपने? कहाँ गेल ढोरबा? नहीं छथिन, गेल छै हमरा नहिरा। नहिरा गेल? हाँ, के भेलखिन? नाम की छनि हिनका? हमरा नहीं चिन्है छियै, ओ हमरा बढ़िया से चिन्है। हम भेलियै मंगल सेठ। ओ तऽ ओ नहि छथि घर पर। आ नया स्कूटी ले ली हन कान। हाँ, बराती नहीं आयल रहे काय तोहे? बराती में के एगो छाड़ा रहे हमरे गांव के, तो लगा देलकै हमरा अंगना। कहलकै दीदी के चोरी भऽ जाइ छै। हम कहलियै बुआ लगा दही, ओकरे गाड़ी है। अच्छा अच्छा। हाँ। घरवा कहाँ है? पैसा वैसा नहीं देते की? देतै की पैसा, केना नहि देतै? कोनो मरि गेलियै हन हम सब की गांव छोड़ देलियै हन? हिनका पैसा तऽ आइने काल्हि देबे करबै। कोनो पचौआ छियै जे लेकिन बचा है लेबै? कहाँ? ई कते दिन से साल भरि से हमरा दौड़ा रहल है, दौड़ाबे दौड़ाबे हमर चप्पल खिया गेल, पूरे पतला भऽ गेल। नहीं तऽ हिनका आबे के कोई जरूरी नहीं है। एना छै कि हमर साँय जे छै केकरो नहीं दौड़ल खनी आइ तक, कहि देलक तऽ डेट में पैसा देबे करै छथिन। तऽ हिनका लेकिन घर है में कहाँ पहुँचा ढोरबा? नहीं छथिन, नहिरा गेल है। झूठ नहीं बाजू, देखू। देखू, सब दिन देखियौ, घरे में हिनका रहै है। सब बड़का अहाँ बहाना मारि दै छी। आइ हम पैसा लइए के जेबै। हे भगवान, बड़का जेठका से लोग झूठ बजै छै। नहीं, घरे में हो तो रुको, हम घर नहीं, पर घर चेक में करे नहीं है, घर में नहीं हमरा छै, घर मालिक। चेक करे दिया पहले। कहलिए ने घर में नहीं है। हम कहली ना पहले चेक हमरा जाइ छी ना, घर में नहीं छै। नहीं, हम जब तक हमरा संतुष्टि नहीं होते हम घर चेक करबै तभी केना हम कहै जेबै। छथिन? देखै छथिन कहाँ है? ओने नहीं देखी ना कहाँ है घर में? कनी तेते ने थाकि गेली चले चले, कनी आराम करे दिया। आ देखियो त काटो फरकी के जेना बुझाउ हेते ना बुझाइ है। हवा लगै है कनी घर में। ठीक है, ठीक है, हम कहै छी, अहाँ कनी तऽ बर्दाश्त करू। देखियो त घर के चारो सब जे झल है केना बैठ गेलखिन तसला पर, पचै की जतै तसला। पचै के जेतै? हिनकर भीड़ थामतै तसला। देखी त गेमाय गेमाय एहिमे हम भात बना के खाइ छी, देखता बुझाइ छै जेना पचै की गेलै बाबू। लेकिन आइ हम एक नहीं भऽ जायब। गेलै। पाइ हम लइए के जायब। तऽ पाइ तऽ आइ तब ने, हम सब बड़ पचौआ पचा लै छी ककरो की आँय? आय बाप रे। ए, नीक करतानी नहि करै छथिन। केकरो घर में घुसि कऽ आइ एना जे करै छथिन से नीक नहि भेल। आय बाप रे बाप, ए पाइ लेलियै तऽ पाइ देबै, लेकिन ई सौ सौ गैस किया छोड़ि कऽ हमरा मुँह पर सुंघा कऽ चलि जाइए? ई कहिया एकरा से छुटकारा पायब से नहि जानि। मौगिया के 20 बेर कहलियै कि तू कर्जा नहीं ले, कर्जा नहीं ले, आ कर्जा लऽ कऽ छम छम करऽ लगैया, आ ओकर भोगना हमरा भोगे पड़ैया। अपने घरमे जे अपने चोर के भांति हम रहै छी, कहियो बाड़ीमे नुकायल रहै छी, कहियो केला बाड़ीमे नुकायल रहै छी। एना हमर दिन दुनिया चलत? चारू कत्ता से कर्जा लऽ लऽ कऽ, भूसा वाला मर्दबा के भूसा लेलियै से दऽ कऽ चलि अबैयै, सोना वाला के ई मौगी कनफूल में बना लेलकै कान के झुमका, आ तेकर पाइ बाकी है, उ सोनरबा दऽ कऽ अबै है। हम केना रहबै घर में से नहीं जाए। माय गे माय, ई तऽ कसम खा लेलखिन, ई तऽ जेबे नहि करथिन बिना पैसा लिए। की करी, मर्दाबा घर ही में है, कहीं पकड़ा नहीं जाए। नहीं जाइ छै, मर्दाबा के पहिले निकाल दै छै। कहीं घर मर्दाबा के निकाल दै छै। सुनथिन ना? हाँ। तनी हम चाय बना के लेने अबै छियनि तऽ। कनिया चाय छोड़ू ना। हाँ। एक तऽ धूप देखे छै कते, चानी हमर पाकि रहल है। हाँ। चानी पर घानी भुजा रहल है। तऽ कथी? अहाँ एक गिलास नींबू पानी पिया देती तऽ ठीक रहितै। ठीक छै, हम लबै छी। या चौकी तर में कखनो घुसिया छी, कखनो के जाके बैगन बाड़ी में घुसिया रहै छी, यहाँ कर्जा के चलते। अरे बोला जाते जोर से सुन जतै, बैठल वहाँ पर सुन जतै। तऽ हम की करू? तू बैठै छौ ओने ओने जाके तऽ हम ने घुसिया छी। हम तऽ काल्हि बाड़ी में जाकर हिनुकाय आँय? सब तोरा चलते होइयो। तोरा चलते होइ छौ। तोरा चलते होइयो। तोरा चलते होइ छौ, बुझली? टटीबा के ना मुर्गा लाबै छी, बियर लाबै छी, हमरे ला लाबै छी कि तू अपने ला लाबै छै? अपने के दारू तऽ हम एक दिन पिलियै ना, हैं? तऽ हम कथी करे? हमरा आ तू ही ना कहली जे स्कूटी हमरा हम कथी चढ़ेगा। हार खरीद ले छी, कथी हमरा देले छी? कहली जे दूसरा आदमी स्कूटी चलता है, हमहूँ चढ़ेगा। हम तोरा कहली कमा के ना लाबला कि हम कहलियो कर्जा नहीं लकर लाबेला? कमाला में कथी भेलौ? आ सब हमरा पर आके ना कहै है, हमरा ना लोग अथी फाड़ै है। तोरा धक्का थुर देतौ, जाय ना कनी। तोरा मुँह के थुर तोरा देतौ। थुर देतौ, हम लाबै छी हमरा। तोरा मुँह के थुर देतौ। बोलै छी की? कनिया। हाँ, हाँ, कथी ना बाबूजी, कथी? कहलौ कि कनी चीनी ज्यादे के देबै शरबत में, बुझलियै? हाँ, हाँ। नींबू कनी कम कऽ देबै की? ठीक छै, तऽ दे देबै, चीनी कनी ज्यादे कऽ देबै। हाँ, हम बैसै छियै। हाँ, बैठथि ना तऽ बनाबै छियै, अभी गरम करै छियै। हाँ, हाँ, बैसै छी। बाप रे। की बोली नहीं बोली, हमरा तऽ कुछ नहीं सुझाई। ये कर्जा के चक्कर में हमरा कोन कोन भोगत ना भोगे पड़ैया। आय, ई मौगी तू हमरा मुड़ी किया घुसिया देलियै एहिमे गे? देख दिली, देख जली तो थूर दी तो बढ़िया से देख जली तो त। आय? केने धुना महकलै, हैं? की भऽ गेलै? बच तऽ गेलै ना? आय? से तऽ बचि गेलियै। जो, जो बाड़ी में जो, जो, जो। ठीक है, हम जाइ छी अब। बाप रे। गाड़ी के अभी तक किस्त नहीं भरा है, क्यों नहीं भरा है? अरे सारवा, अभी तक ई घरे में नुकायल है रे। तू घरे में छला नुकायल हैं? घर। तू घर से बाहर भागे नहीं छले नहीं ना? नहीं नहीं, बाहर, अंदर से बाहर जा रहा था। आइए बाहर जा। पागल छी अहाँ यो, हम बाहर से घर आ रहल छी अखनी यहाँ। है, हमको बेवकूफ बना रहा है। पागल हो गई है, हैं? हम पागल हुई हैं। अरे यहाँ के हम समझाता है, रुको। आप इधर से जा रही थी, हाँ। और मैं उधर से आ रही थी, हाँ। और आपको मैं ढकेला, हाँ। तो किधर से आया? हैं? बाहर से। वह ना हम कह रहा छी यहाँ के कि हम बाहर से आया था और घर में जा रहा था। हम्म? हमको तो कुछ समझ में नहीं आ रहा है, अंदर से आ रही थी कि बाहर से आ रही थी। यो की सुनू ना, की हमको तो कुछ समझ में नहीं आ रहा है। अरे की समझ में नहीं आ के अभी बाहर से जाए छले ना? ये अंदर से जा रही थी। अंदर से देखिए, भागे छले। हम हाँ। समझा रहे हैं। हाँ बताओ। हम यहाँ थे। हाँ। आप आइए। हम्म। आप यहाँ थे। हाँ। हैं? तो इधर से हम इधर टकराए। हाँ। किधर भागा? बाहर। बाहर भागा ना? हाँ हाँ बाहर। तो फिर तो हम तो वही बता रहे हैं ना। वही ना, तो तू बाहर तू भागे छलही। ये कंफ्यूज हो गया है। अच्छा। ये कंफ्यूज। तो हमरा बताओ, हमरा बता। हैं? हमरा बता। फिर आपको मैं समझाता हाँ, है। समझा। हाँ। समझा। आपको जो है इधर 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 आई। आप इधर से गया, हाँ, है ना? हाँ। मैं उधर से आई, हाँ। और आपको पीछे मैं ढिकिल गया, मैं हाँ। कहाँ से आया आप? बाहर से। तो वह ना मैं कह रहा है कि मैं बाहर से आ रही थी या घर में जा रही थी। अहाँ किया कंफ्यूज में डालने छो, बाहर से आबे छले ना? ये अंदर से आ रही थी कि बाहर से आ रही थी, हमको तो कुछ समझ में नहीं आ रहा है। यो हाँ। अहाँ सुनबे बात के। हाँ। ये अंदर से निकला। हाँ। यहाँ आया। हम्म। हम यहाँ थे। अच्छा। दोनों गोरा टकरा गए। टकरा गए। टकरा गए ना? हाँ। तो किधर से गया? तो इधर से, घर हाँ, से गया। इधर से गया ना बाहर। हाँ, हाँ। तब ना एकदम सही बात। रे, रे, देखो, रे, देखो। रे, ए, ए, रे। रुकिए, रुकिए। रे, रुक, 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 निकल। कहाँ भागे छा, चोर भाग जा। ए, पेशाब कोई नहीं छी। पेशाब नहीं सुनिए, कर। सुनिए, पकड़िए। पकड़िए। जब तक तू हमरा पाई नहीं देबी तब तक हम तोरा छोड़बो नहीं। पाई ला। आय। पाई ला। हमको गाड़ी के किस्त दीजिए, नहीं तो गाड़ी खींच के ले जाएंगे। ए, अब तू अंदर से बाहर गेला या बाहर से तू अंदर एला? हाँ। हमरा हिसाब क्लियर कर दे, हमरा पैसा the they. एक भोर एल, एक भोरी से तोरा हम चौकी पर बैसल छियो तोहर इंतजार में। ए, अखनी कहाँ से दी? अखनी तो कर्जा बियाम तो हेबे है माथा पर ना। ए, अभी सुनिए, कहाँ है? 3 महीना से गाड़ी के किस्त बाकी है। गाड़ी के, स्कूटी के? हाँ, स्कूटी यही गाड़ी किस्त के। पर लेने है। हाँ तो देखियो ई मौगी के, ई मौगिया की कहै छलै जे बाराती में हमर भाई आयल छलै तऽ भाई लगा देलकै हन स्कूटी। कते चतुर है। आ, किछु पाइ एकरे बाबू ई देने सैयो रहै। खेला रहे केना बहुओ खेला रहे दुनू के दुनू। ए, गाड़ी के किस्त भरिएगा कि नहीं? आ, सरकार हम भर देब ना अगला महीना में। अगला महीना में सब क्या हम अगला महीना होगा? चार आपको महीना फोन कर रहे हैं तो फोन नहीं लग रहा है। अरे हाँ? फोन केना लागत? ई त सिम चेंज क लै है, सबके पैसा ठकि ले। जब ये सब फोन करे लागे परेशान त सिम तोड़ के फेंक दे, दोसर सिम ल ले। अरे पचासो सौ गो सिम ई चेंज केने होतै। अरे सिम तोड़े या ना तोड़े, हम तो गाड़ी लेके जाएंगे आज। हाँ, ल के जाओ वहाँ। हाँ। हमार पैसा the they, हमार पैसा ए, the they. किधर जा रहे हैं? ए, आय? सुनिए ना, इधर आइए। रुकू ना, कागज निकाले थे गाड़ी में से। कागज गाड़ी का- में से कागज। चलिए हटिए। पैसा हमर the they, बता दे बाबू कहिया हमर पाई देबे। मालिक अहाँ के पाई हम सवेरे सकाल पहुंचा देब। हमरा अब चलल ले जाय है, बूढ़ के शरीर है, देखै छै हमर केहन हालत भेल है। सुनिए ना, दस दिन अपना पकड़ के क्लियर पैसा करता लगा रहना। देबो। हाँ। ए, हाँ। सुनिए, गाड़ी के किस्त भरिएगा कि नहीं? नहीं तो गाड़ी खींच के ले जा रहे हैं। नहीं, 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 एना नहीं करती। हमरा पर विश्वास करू बाबू, तो हेबे नहीं जे क्रिया खेबै, अहाँ क्रिया हम खा के कहब। ए, छोड़िए, हम आज हम नहीं छोड़ेंगे। सुनिए ना, हाँ। आपको गाड़ी चलाना आता है? हाँ, हाँ, चलाने आता कहीं है। थोड़ा रोड तक छोड़ दीजिए ना। सरकार- नहीं, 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 मेन रोड में छोड़ दीजिए, हम लेके चला अहाँके जाएंगे। कहै छी। हम नहीं, हम पाई जल्दी the they. हम सब चुपचाप खो देब अहाँके, लगा लगा के पाई। हम चाबी लाइए। बच्चों सब आदमी के बोला के चाबी गाड़ी के चाबी लाइए। गाड़ी के चाबी दी। चाबी, चाबी कहाँ है? नहीं, वो चाबी कहिया नहीं। चाबी लाइए, चाबी। ए, हरा देलकै। हम कुछ नहीं जानते हैं, चाबी लाइए आप। सरकार तो वएह कहलियै, चाबी हरा देलकै, बुझलियै? ए, डाँर में खोसि कऽ गेल रहै निकास बारी, बारी तरफ, आ कतऽ ने कतऽ गिर गेलै, काल्हि से खोजै छै चाबी हम स्कूटी 10 के। दिन के टाइम सुनिए, देबै, दुनू के पैसा गाड़ी के लगा देबै। चाबी दीजिएगा कि नहीं? नहीं तो घर पर नीलामी कर देंगे। अभी लाइए। चाबी नहीं। देखिए, जेबी में चाबी है। एक नंबर का चोर है। धरिए, धरिए, थोड़ा कहीं आगे बढ़ा दीजिए रोड पर, मेन रोड पर, हम वहाँ से हम ले जाएंगे। चलिए, हटिए। ये मालिक हटिए। बाप रे बाप। पलान बनल ही रह गेलै दुनू प्राणी के, मॉल में जावे या होटल में खाना खाओ। ये पलान तू कथी बनेबे गे? बिका देला तू हमरा। हम कथी बिका देलियै अहाँके? हम कहै छली कि कमा के कुछ ली, कर्जा लऽ लऽ के खाली हमरा सब पूरा करै छलियै, घर कमा बैठ के के खाइ कुछ छलियै। लू। आर के मर्दा भाई कि नहि कमा के खिबै छै, कमाइ छै। ई कमाइत कमाइत हमरा ढेर इंस्टूरेंट से मे जेबै आ से नहि भेल कोनो बात पूरा। आ किस्ती वाला स्कूटी घीच अहाँ के तऽ लऽ चढ़ियो लेली 2 दिन, आ हम तऽ ओहो नहि चढ़ल छलियै। हम कहै छलियै सिखबो करबै, अपने से चला कऽ जेबै से। चुप बताय खताय कहीं के देख लेलिए सब्सक्राइबर बाबू। ई रे सब कुछ करी लेकिन कर्जा नहीं ली, आ लेबो करी त जे क्षमता रहे ओतने, आ टाइम पर ताकि अहाँ सधा दऽ देबे के सकिए आ लऽ सकिए। ई नहीं कि जान के बोझा माथा पर दऽ लिया, बात में जे है नहीं दऽ पबिए तऽ अहिना अहाँके घर से सामान घीच के लऽ जायत आ घर अहाँके नीलामी कऽ देत, बुझली कि नहीं? ताहि दुआरे एहि सबसे सतर्क रहू आ लोडे के हिसाब से लोड उठाओ। जखन ते बेलोड होबै तऽ अहिना अहाँके घर जे है बेचऽ पड़त आ घर से अहाँके लोक निकालि देत बाहर।